बहुत सारा लोकके इच्छा रहैए हमरासँ भेँट करैके, ताहि दुआरे हम बीच बीचमे मीटअप भेँट घाँट करैत रहै छी। तऽ अगिला मीटअप जे छै ओ छै दरभंगामे लहेरियासराय पोलो फील्ड, 11 मई साँझके 4 बजे। मतलब लहेरियासराय दरभंगामे पोलो फील्ड जगह छै, ओतऽ 11 मई के शनि दिन साँझके 4 बजे आबि जाउ, भेँट जरूर है। कियाकि दरभंगामे श्यामा मंदिर बहुत बेर भऽ गेल रहै, तऽ सबके रहै लहेरियासराय करियौ, लहेरियासराय करियौ। तऽ लहेरियासरायमे पोलो फील्डमे मीटअप छै, आउ सबगोटा एबै, तहने बहुत तरहके बातचीत हेतै, सवाल जवाब, बहुत तरहके सवाल अहाँ सबके आयत मोनमे, भेँट कऽ कऽ पूछि सकै छी अहाँ सब। तऽ बिसरबै नहि, शनि दिन एबेटा करब, 11 मई साँझके 4 बजे लहेरियासराय अपोलो फील्ड, ठीक छै। आओर कमेंटमे ई जरूर बतायब जे अहाँ सब आबि रहल छी कि नहि। आओर एकटा चीज सेहो बतायब कमेंटमे जे अगिला मीटअप कतऽ राखल जाय, मतलब अहाँ